एतऽ पार्क देखियौ कते नीक छै। Thank you. बढ़िया लगै छै देखे में और बगल में मतलब बहुत सुंदर नदी छथिन, देखे खातिर बहुत अच्छा लगे है। तऽ ई मतलब अथी छै, मतलब होटल छै। एहिमे जे भी आबै छै तऽ मतलब जकरा जे खाय पिए के रहै छै अपन आके खा पिए छै। तऽ शायद आइ हमरा आरके ई मौका मिलत ई होटलमे जाय खातिर। तऽ ढोराइ जी, ई होटल जे बगलमे छै तऽ सब आम कलाकार जते छै सबके साथे मे। अरे, भनसा घर में हम सब जेबै। भनसा घर में लऽ चलबै। मड़ुआ रोटी, मकई रोटी खेबै। तऽ चलू, हमसब जे जे खायब पियब से अहाँ सबके सब बीच में देखायब और अरे, ऑर्डर हम ही देबै, लेकिन पाइ अहाँ सब दऽ देबै। कैशियर बनेने छियै मंगला जी के, तऽ मंगला जी ने भरथिन। आँय, तऽ देख लियौ दर्शक बंधु सब, नौका पे घुमै लए आम मतलब पब्लिक सब छथिन। देखियौ कते नीक लगै छै। तऽ अहाँ सब घुमै लए चाहै छी तऽ जल्दी से जल्द एता पे चलि आयल करू। मिथिला हाट अपना झंझारपुरके रास्तामे पड़ै छै। देख लियौ कते लोग मतलब घुमि रहल छथिन सब दर्शक बंधु सब।